समझती थी लोला है, वो माल दू दू गो रखले है, वो मेरे साखी ने बोला है। वो मिलने जाता है वो उसको पाता है, वो मिलने जाता है वो उसको पाता है, वो झुमका बड़ा बड़ा उसको मुझे छोटा दिया है। भतार मेरा बैसखवा में धोखा दिया है, भतार मेरा बैसखवा में धोखा दिया है। हमरा शौखे लागल रहि गेल, शौखे लागल रहि गेल कि भतार संगे जे है आम के चटनी आ बौ संगे करती के खटनी। आ से हमरा मौगी जे है हमेशा जे है पीछा पड़ल रहैया के, पीछा पड़ल रहैया के। ओ सिंगार पेटर करै तऽ केहनो सन नहि हमरा, आ हम जखने करै छी आ कि मौगी हमरा जे है 50टा बात कहि दैया, 50 गो बात। बुझियौ तऽ किया कहतै हमरा 50 गो बात? एक तऽ कमा खटा कऽ हम दै छी कऽ, आ तैयो नाव जस नहि। भिनसरे कऽ उठै छी आ पिलुआही पोखरिमे जा कऽ खत्ता उपाछि कऽ आ तब जा कऽ मछली मारि कऽ लबै छी कऽ, आ तब गाँव घरमे जे है टहलि टहलि कऽ जे है मछली बेचै छी। आ से मौगी नाव जस नहि हमरा लैहा कऽ। आँय बुझियौ तऽ बैठ कऽ खैतियै तऽ आओर कते ने हमरा बात कहित, लेकिन कमा कऽ दै छै तैयो नाव जस नहि, धोछियाके तैयो नाव जस नहि लैया हमरा। हमर जाइ छियै कऽ मछली बेच कऽ आ घर पर जे कुछो बचतै कि धऽ कऽ थकुचि देबै, धऽ कऽ थकुचि थकुचि देबै धोछियाके। बेला जिया गे, आँय तू सिंघा पेटा करता बड़ चिकन आ हम करब तोरा खराब बुझाइ हौ, खराब बुझाइ हौ गे बेला जिया। हाँ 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 आबै छी, आबै छी, रुकू ने चौके पर। देखियौ सब तऽ रख लेली, एक तऽ साड़ी नहि हमरा समारमे होइत रहैया। हैं हाँ हाँ राखू, की सब चौक पर ठाढ़ भेल छी, की करी? साड़ी पहिन के जाहू के मन नहि करैत रहै छै, नहि होइ छै। सूट कतऽ राखि देलियै? देखियौ धो के एहि पर रखने छलियै, की हो गेलै? सूट पहिन लै छी ने तऽ ओढ़नी ओढ़ लेली आ देखली ससुरो भैंसुरके तऽ मुँह झाँप लेली। एहि साड़ीमे हमरा सम्हारे नहि होइत रहैया। अरे बाप रे बाप रे, देखियौ देखियौ रे बजर खसुआ, हाँ सूट हम खोजै छी, हमरा जल्दीबाजी या ग्रुप भरऽ जायके या। हाँ। साड़ी सम्हार में नहीं अबैत रहैयो तऽ ठाढ़ होय पड़ै छी। हैं ललो पचो भऽ जाइ छी हम। आ तू की कहले? हमर सूट धोल धाल धऽ के पहिन के कतऽ गेल छलियै तू? गे गे मछली बेचे गेल छलै, ऊ तऽ मछली बेचे। बुझली, ऊ तऽ बुझली कि माछ बेचऽ गेल छलियै, लेकिन ई सूट सलवार जे हमर वाला पहिन लेली, केनो नीक लगै छौ? नीक लगे आ लगे तोरा से मतलब नहीं हौ गे। छाड़ा बन के जाकर बेचै छली के मछली तऽ कोई गाहक नहीं अबै छलक, आ जहिया से जे सूट सलवार पेरली हन ऐ आ सिंघार पेटा कऽ के जाइ छी तऽ गाहक सब झुकै है। हाँ आ तब जाकर मछली छह का उड़ जाइए, हमर छह का उड़ जाइए। रे सरदुआ, तोर माछ लोग कीनै छौ कि तोरा देख देख के कीनै छौ माछ? हमरे देख के की नहीं है। बाप रे बाप। तब ने सिंघार पेटा सूट सलवार पेरने छी का। सिंगार पेटा कोनो कीन के लगैले है जे हम हमरा साथ में के सब छौ, सब यूज करै छै सरदुआ। खरीदल के कर है गे? आँय? खरीदल के कर है? ई लिपस्टिक काजर जे हमर वाला कऽ लै छै, ई नीक लगै छै खचिया पहिने कहीं तोरा? के। नीक लगतै गे, बिजनेस चलाबे के लेल कुछ करे पड़े आदमी के। हैं जे तो लोग साग सब्जी के जे पानि छीट के हरियर हरियर बने रहे तऽ नहीं तऽ देहात के लोग जे है सजा के रखे के चाहिए दुकान पर। मौगी के जे कि गाँव मनसा के के? झुकतै। मौगी के कि मनसा के? आँय? मौगियो के आ मनसो के तेना हम मौगी वाला गेटअप पकड़ के रखने छी का जे हमर जे मछली खूब के बिके। हम की चाहिए, हम गुरु पर भरोसे नहीं चाहे। हे भगवान, गुरु एकरा पर जाइ देखली कि छह तऽ। हमरा यार के खून मुँह पर चढ़ गेल खौलैत खौलैत। आँय? ओनाहिते तोरा तुलसी मूड जे गरम भऽ जेतौ आ खून खौल जेतौ। ई देखियौ हैं? पूरा लिपस्टिक हमर वाला घास नेने छै, से देखियौ ने लोल उल सब हनुमान जी जकाँ केने छी। आब हम रे दाइ। ओनाहिते हमरा देख कऽ तोरा झाँकि पड़ि जाइ, ओकर झाँकि। आ काजल तऽ तेना हमर वाला लऽ के कऽ नेने छै जेना भै छै छठियार भेलौ, तोरा धिया पुता भेल छौ छठियार गे भेलौ। गे हम करबै तऽ नीक नहि लगै हौ आ तू करबा तऽ बड़ नीक। कि तऽ है हम कि? मौगी छी, हमर सिंगार छी ऊ। आँय? आ हम हम मनसा बिजनेस के छी। खातिर करै छी, बिजनेस के खातिर। बिजनेस में जे ई सब सजा के नहि रखबै चेहरा मोहरा तऽ गाहक नहि आके झुकतै हमरा दोकान पर, ताहि दुआरे मेंटन में रहै छै, मेंटन में। मनसा सुधरबे कि नहीं सुधरबे तू? आँ ई सब करनाइ छोड़बाही कि नहीं छोड़बाही? कथी के? आँ एते मर्द कमाइ छी तऽ सब कहतै ई मौगी वाला साया पहिर के घूमब हम तऽ हमर बिजनेस चलत। तऽ कथी करियै? आय जा कऽ हम जे मजदूरी खटू गाँव देहारी वाला अपन बिजनेस खोलै छी अपन बिजनेस। बाप रे बाप। 2 घंटा घूम जाइ छै मोहल्ला में तऽ झट से एकटा कार्टून जे है बेच कऽ चलि अबै छै मछली, 1000 रुपया चित भऽ जाइ है। तोरा कह के मतलब कि ई तू वेशभूषा नहीं छोड़बे? नहीं। मेरी मेरी तू हमर वाला शक सिंगार करबे करबही। हम की? कोनो हालत में नहीं छोड़ सकै छियौ, एहि लए कुछो भऽ जाय। हाँ। रे आर ढंग ना धो लेता थुथरा, एना नहीं माने वाला छे तू। की होतै आ की नहीं होतै। दादा के तोरा बजाबै छियो। ओहि लए तोरा नहीं बात करे के हो। हम नहीं बात बजा करबै। लेना। दादा तोहर बात बजा कर। लेना दादा के, मौसा के, फूफा के, जकरा मन से बजा ले। हेलो। कुछ ना बिगड़े वाला। हेलो। भैया, गोर लगे छियो। खुश रह दाई, खुश रह। और सब ठीक छै? ठीक की ठाक छै ठीक ने? रहबै। आँय? खाक ठीक रहबै। तू आबा हमरा से अतऽ से लऽ जा। जा, की भेलो दाई? हम नहीं रहबै तऽ। की भेलै? बात की भेलै? ई मन से हमरा तंग कऽ के धऽ देने छौ। तेहन तेहन करतूत करै छी भैया जे देखल नहीं जाइया। दाई, ओनाहिते श्याम में होइत रहै छै, बुझलीही? रे, होइ छै तऽ हिसाब से होइ छै ने, ई अति कऽ देलकै। ओफो, हम तऽ परेशान भऽ जाब। तू परेशान आबा भऽ कि हम जहर माउर खा के मरि हे हे जी। हे हे, एना नहि बजे। तू एना कहाँ एना न? दाई, एना नहि बजे। अच्छा रुक रुक, अच्छा हम आबै छी। गे। आबै छी केकरा तुरन्ते। सुना के तू कहै छी गे? आबै छी, रख। आय, हम तऽ कहै छै काल्हि मार जे जाय मरि जो। ठीक छै, आबा। रख रख। ठीक, आबै छौ रे दादा, आइ फैसला भइए जा। बचिया पीठ पर चढ़ल रहैया हमरा। एते बढ़िया पीठ सरफ पर साबुन चढ़ल दुनू रहैया। लगा के ई समीज सलवार के हम धोने रही कि ग्रुप भरा जाए तऽ छौरी अथी मौगी सबके देखै छी समीज सलवार मोटकी सब पहिर के अबै छी, तऽ हम कोनो दुबर पातर छी, हमहूँ पहिर के जाए। आ से अखन खोजऽ गेलियै तऽ हमरा भेटल नहि आ साड़ी हमरा समार में नहीं अबैत रहैया। सरदुआ हमर बड़ा शौक सिंगार सब कऽ के रहैया बौआ। माछ तू बेचै छी का जाए घर के जे सब सिया छी। आँय? हाँ। धियो पुता तोहे जलमैहे, आब हम तोर मनसा रहबो, तो हमर मौगी, बुझले? जे मन से कर तू। आबे दैया ई दादा आबै छौ ने तऽ कहिया ई सब किछु ओकरा। गे, हम डर डरै छै गे, डर छै से हम आँय? किया डरबाही? तू तऽ करतूते एहन एहन करै छी कि तू आ डरेबे तऽ खींच किया? के पी देबै जे मुँह पता बोलतै तकरा। पिटिया ही ने अबै छौ तऽ। पेला जिया अबै कहीं छौ के तऽ गे। पिटिया ही। सौती नहीं था पीछे लागल सौती सौतीन तऽ नहीं। तो हमर छै, तो हमर सौतीन छै, से नहीं हमर सौतीन छै तो। आँय? हम नहीं काम काज में जाइ गे छी। आँख दे के उठले हन तू। आँय? आँय? अहाँ आँख आँख दे दे के के उठले हन गे पेला जिया। अहाँ आँख देख के उठलियै। हम जे जाइ छी गुरु भाड़ा हम कमा बाहर कऽ भीतर दै निकलै छी तैयो हमर नाव छी। जस एकर की नहि। मतलब? अदैमे। तऽ देखियै तो। की भेलो दाई? की भेलो? की भेलो? गोर लागै छी। खुश रह, खुश रह, खुश रह। आँय? हमरा लऽ चलै। जा, की भेलो से बात? आ लेमान काहे? लेमान के बोलै। ये ले टुनकी वाला बैसल छौ। लेमान। आ की कहै छी? की कहै छी हमरा? बाप रो बा, एहन एहन की करतू? हाँ, नेमान नहि कॉल करू। जा। नेमान हमरा कॉल करू कऽ। आइयो तऽ इएह द्वारा हम बियाह करेलू छै आँय, जहाँ मौगी वाला वेशभूषा धेने छियै, गाँव घर में देखते तऽ की करते? हिनते ने करते। तऽ हम गलत काज करै छी का? गाँवे आँय? घर में नी ई चौक चौराहा सब पर जाइ छै, माछ बेचा जाइ छै, तरकारी बेचा कनियो ओतऽ अहाँके जाइ लाज छै। शरम नहि लगे है? कनियो लाज शरम नहि लगे है आँय, जे औरत वाला चीज अहाँ पहनने छियै आँय? यौ, तऽ बिजनेस अपन कऽ रहल छै, बिजनेस बाप रो खातिर बा। जे सिंगार पेटा कऽ कऽ जे चौक पर यहाँ रहै छै का। बिजनेसे छौ। आँय? ई लेमान कहीं नहि चला जायत हमरा रास्ता पर, कहीं नहि चला जायत। केहन ऊंच खानदान के हम छी से नीचे में, नीचा में माटी में मिला देत, हमरा माटी में मिला देत। यौ लेमान साला जी, अहाँ की अहाँ बाजि रहल छी? की बाजि रहल छी अहाँ? की परेशानी है सरकार? की परेशानी है जे एना ई वेशभूषा बनेने छियै? की दिक्कत छै आँय? दिक्कत कोनो नहि है। अपन बिजनेस खातिर जे हम सिंगार पेटा कऽ कऽ जे है दोकान में बैसल रहै छी ताकि ग्राहक सब अबै आ हमर सामान जे बिकै। एते मर्द बिजनेस करै छै? एते मर्द बिजनेस नहीं करै छै। लेमान, हम एगो बात समझै छियै नी, आब बिजनेसे जे करै छियै, अहाँ पढ़ल लिखल छियै आँय, किया ने नौकरी करै छियै आँय जे बिजनेस? पढ़ि लिख कऽ जे हम जे अथी कथी पढ़ा ढाइ देलियै आँय, पढ़ाइ लिखाइ सब चौपट भऽ गेल। एते रुपैआ खर्चा केली पढ़ाइ लिखाइके ऊपर आ से हमरा कोनो सफल भैया, नहि भेल। बिजनेस करै छै तऽ नसीब के खेल छै। कोनो कहियो दू ऑफिस रुपैआ नहि दौड़ली, कोन दफ्तर नहि दौड़ली, लेकिन नौकरी चाकरी भेलै? लेमान, हमरा तऽ देख के लगे है, हमरा लगे है पोखरी में हम ही कूद के जान तो दऽ दू। हमरा लग हम ही के चलऽ ने कूद के एतऽ। जान दऽ दू, तब ने दाई फोन पर करै छलै ना आ कहै छलै। यौ लेमान, ठीक छै, बिजनेसे करबै तऽ लोक नीक जेता, नीक जेता करे। मर्द के कपड़ा मर्दे में शोभा दै छै, औरत के कपड़ा मर्द पर शोभा नहि दै छै। तऽ देहाड़ी जे कमा देबै कह जे भरि दिन 8 घंटा खटबै आँय आ 400 रुपैआ होतै, एहिसँ बढ़िआँ है ने ई वाला बिजनेस आँय, जे 3 घंटा 4 घंटा में जे परसै जे 1500 रुपैआ हम छापि कऽ चलि अबै छी का। दाई, तू जो पानि लेके आता। हैं? पानि लेके आ, हम लेमान के आ नौकरी के जहिया से रहती तऽ भूखे मरि जैती हम। भूखे मरि जैती। लमान, हम बुझै छियै बिजनेस केना कोइ खराब चीज नहि छै, बढ़िआँ बात है। अरे बिजनेस से बढ़िके छै कथी? परंतु अहाँ बिजनेस करै छियै, बढ़िआँ बात छै, किन्तु अहाँ ई वेशभूषा किया रखने छियै? अहाँ सोचू की कहतै गाँवके लोक सब, हैं, जे मोगिया बाबू बनल है कन, हैं, ई बात ठीक कहतै? अरे हम कहाँ मना केलियै हन जे बिजनेस नहि करू। बिजनेस करू, ठीक छै। बिहारमे अहाँके नौकरी नहि भेटै छै तऽ कोइ बात नहि, बिजनेस करै छै तऽ कमसँ कम ई सब कोन वेशभूषा केने छियै? हैं, लोक सब देखते देखते तऽ थुथु एने कहतै, ए फलानाके मेहमान तऽ एहन ही देखलियै, फलानाके बेटाके तऽ एहने देखलियै, फलानाके पतिके तऽ एहन, बर बरके तऽ एहने देखलियै। ई सब बात ठीक नहि, हिमताइ हो सौंसे थुथु करत। ला। की बुझलियै? अहाँके हिमता होइ है आ चाहे दिक्कत होइ है, तऽ सरकारके कहियौ वहाँ पता सरकारके आँय जे पढ़ल लिखल के नौकरी दै आँय, आ नहि कुछ भेटलन तब जाकर अंतिम में जाकर जे मछली के बिजनेस खोजली खोल। बढ़िआँ बात छै, मछलीके बिजनेस करै छियै, ओ अच्छा बात छै, परन्तु ई सब वेशभूषा नहि रखू। हम रास्ता पेरा चलै छी तऽ एकर मतलब हमरा काल्हिके डेटमे तऽ एना एना जेना बंद कऽ देबै हमरा। तऽ कथी करू हम? कथी करू? सरकार कोदार लऽ कऽ खेतमे जाकऽ भाँजू? नहि सरकार, हम कहै छी ई सब लोग लिपस्टिक बोछू। फेर फेर बात मानू, बात मानू। देखो हमरा तमसा, हम तमसा जायब तऽ बुझियौ नहीं बहुत। मान तो हमरा लके चला ना। नहि तो दाइ, हम समझाबै छियै ने। हम एतऽ नहीं रहबै। मान हे, बात के बुझल करू। देखू अहाँ की की चाहै छियै बोलू, हाथ जोड़ू अहाँ लगन, बात के बुझल करू। हमर हमरा सौंसे हिमताइ होत, की कहत? तब ने दाइ फोन पर एना एना कहै छलै। बात के बुझल करू ने, मान एना नहि करे है, ठीक छै? लोक सब देखते तऽ की कहते? जा हे, ई सब वेशभूषा चेंज कर, जा लेमन आ मछली ठीक बिजनेस है। करबै ने करू। अरे दू पैसा जरूरत रहतै तऽ हम अहाँके हेल्प करब, बढ़िआँ दोकान जाके बैठ के बिजनेस करू। आ घूमे के करै छी तऽ कोइ बात नहि, ई सब वेशभूषा से की बिजनेस बढ़िआँ चलऽ लगै छै? के कहलक एना? अच्छा ठीक है, अहाँ कहै छी तऽ आइ से हम वेशभूषा जे आइ हम जे हाँ हाँ धान बंद जा कऽ देबै। जा हे, ई सब ठीक नहि लागै छै, बुझलियै? जा, ई सब वेशभूषा चेंज कर, जा। ठीक है। दाय। हाँ। हे, मेहमान के हम समझा देलियै हन, कोई दिक्कत नहीं। आ ओ अपन काल्हि से बिजनेस करते, मर्दे वाला कपड़ा पहिरते। ठीक नहि छै। पहिरते। खाना लगबै छौ की? नहीं नहीं नहीं, खाना उना हम नहीं खेबो अभी, खाना उना नहीं खेबो। हम जाइ छली खुद काज पर कहीं जाइ छी। खाना ना तऽ ये जइहा ना। नहीं नहीं, काज पर ए नहीं जाइ। चला ना, चला ना। नहीं के दाई, बात बुझल जो हम की कहै छौ, हमरा जाय के, हमरा काज एक तरह लेट होइ छलै, की बुझली? तो पहुँच के फोन कर दिया की। अच्छा ठीक छै, हम पहुँच के फोन करब। खुश रह, खुश रह। उफ। देख लेलियै दर्शक बंधु, आँय, एहन काज करबाक चाही। आइयो सरकार अगर औरत के कपड़ा दे पर औरत पर नीक लागै छै, मर्द पर नीक नहि लागै छै। एहि दुआरे कहै छी, जेहन मेहमान हमर गलती केलक हन, अहाँ सब कखनो नहि करब। अरे बिजनेस करैके छै, बिजनेस सब करै छै, एकर मतलब ई नहि जे औरत आ मौगीके कपड़ा पहिन के बिजनेस बढ़िआँ चलतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे हमर मेहमान केलक हन से सब अहाँ कखनो नहि करब।